एकटा नव वीडियो के संग फेर गाँव डायरी पर आबि गेलहुँ हेँ। और ई भव्य मंदिर कतऽ के अछि? ई मंदिर अछि बहुत प्रसिद्ध जागृत भगवती छथिन और मिथिलांचल में ई भगवती के बहुत चर्चा छनि। भव्य मंदिर अछि, एतुका मेला बहुत भव्य लागैया। जे देखने हैब ओ जरूर चिन्ह गेल हैब। और ई और कतौ के नहि, सिजौलिया के दुर्गा मंदिर बहुत भव्य मंदिर छनि, बहुत जागृत भगवती छथिन। जिनका किनको मनोकामना होइ छनि हुनका पूर्ण होइ छनि। आइ हमरो सबके सौभाग्य भेटल जे आबै, सौभाग्य भेटल आबैके, तऽ कहलहुँ अहूँ सबके देखा दी। ई जागृत भगवती बहुत जागृत भगवती। सब बेर एहिबेर एतऽ सप्तमीके बाद भीड़ एहन भऽ जाइ छै जे केओ मतलब बड़का लम्बा लाइन भीड़ रहै छै, एक एन एच सँ लऽ कऽ जाम रहै छै। ताहि दुआरे हमसब सोचलहुँ जे एहिबेर मैयाके दर्शनो भऽ जाय आ भीड़ो कम रहतै, ताहि दुआरे आबि गेलहुँ हेँ। आओर देख लियौ कते भव्य छै, सुन्दर मैयाके आलय छनि। चारू साइड बहुत भव्य मेला लगै छै एतऽ। आसपासके मतलब भीड़ कहि नहि सकै छी। अष्टमी नवमी दिन एहन रहै छै जे लम्बा लम्बा एक एक किलोमीटर तक भीड़ रहै छै। आइ कनि कम भीड़ छै आओर शुरू छै एखन तऽ आइ चारिए पूजा छै। मैयाके पुण्यकारी भव्यकारी दर्शन करू आओर मैया सब पर सहाय रहथि, इएह कामना करै छी। आओर बनल रहू गाँव डायरी पर, गाम घरसँ जुड़ल वीडियो अहाँ सबके सदिखन भेटैत रहत। कहलहुँ जे अहूँ सबके आइ सिजौलिया दुर्गा मंदिर एलहुँ तऽ अहूँ सबके देखाबै छी कते भव्य नजारा छै। देख लियौ कते मनोरम दृश्य छै, एकटा भक्तिमय माहौल छै आ मनोरम दृश्य। दुर्गा पूजा सब जगह कतौ, सब जगह कतौ ने कतौ खास विशेष महत्व। भगवती बहुत प्रसिद्ध छथिन मिथिलांचलमे, ताहिमे एकटा बहुत जागृत भगवती सिजौलिया माताके जे दुर्गा मंदिर अछि बहुत भव्य अछि। अहाँ सबके केहन लागल कमेंट कऽ कऽ जरूर बतायब और कहब के सब आयल छी सिजौलिया दुर्गा मंदिर और मैया के दर्शन करू आ बनल रहू गाँव डायरी पर।